कार कौआ जकाँ हम छी, कोनो ने बात सुनऽ वाला है। एगो बात कहबै तऽ चारि गो दमसा के कहतै। जेना सबसँ बड़का दीदी हमरा घर में चलि गेलै कि हम ही पुतोहु छियै, इहे साउस है, तेना एगो के नहि बनै है तऽ ओकरा हम लऽ कऽ धऽ देलियै। ओकरा एहन ठोर मुँह बनबऽ ला तऽ तोरा 7 जन्म जन्मऽ पड़तौ गै लुतरिया ही। ए बेसी मन फेंक फेंक के नहीं गरियाओ, हम कह देलिए। मन कैला फेंकबा तो हमर के छा? आय के तोरे छा? कहै छियो, कम में ने सकबा, खाय में ने हटबा। अपना कथी छी भसा नेरी कहे के चार चार थाली खाइ छी आ बैसे छी। हाँ गै, साबुन दै छै जे हम नहि लगबै छियै। भसौरी कहाँ ने छी। बेसी नहीं बाजू। कथी बेसी नहि बाजू गै? कते समझाबै कथी बेसी छै? नहि बाजू गै? आय तोरा कथी बुझा कलकतिया वाली नहि सकतै गै? आय बाप रे, एकटा बेटा मीठ है बड़का आ छोटका बेटा तीत है। आय ए बड़का है से फूल जका ओकरा मोलायम लगै है। हाँ। आ हम सब कथी कांट जका गरै छियै। तऽ गोर नहि छै तऽ आय गोर देह तू गोर बे यौन हर चिन्हबे कोना कह हमरा? आय ओ तऽ कारी है तऽ कारी है, बाप के दुलारी है। कथी करै छी हम जे हमरा बारे में बजै है? अहिना बजै है, राजा के बारे में प्रजा अहिना चर्चा करै है। जब तो राजा छै। हम अलग छियै तऽ नहि बजतै हमरा बारे में, तऽ हम कुछो करै छियै ओकरा, कुछो बिगाड़ै छियै? राजा कैला नहीं हेतै, पूरा शाखा संपत्ति ओकरे देना तऽ राजा नहीं हेतै। हाँ तऽ कोनो राजा के लेबो के मन रहै ना। हाँ, नहीं, नैया के नहीं नियत कुछो। तो हो पड़ले ना। नहीं कुछो तो ओकरा दुनू सास पुतोह में कुछो होय तऽ अहाँ कथी लए चलि एलियै? नहीं चलू अपना घर। बजै छलै अपना बारे में तऽ हम कहलियै। बजै तऽ बजतै बाजै, नहीं, चलू। छोड़ देतै। तऽ ले ना हे बड़ बिघवा चकला दऽ दै हम छौ कुछो तोरा। नहीं केलियै तोरा। ए बेसी सदुबरती नहीं बनू। छोड़ू ने, केकरा से हम मुंह लगबै छी? चलू अपना। पूरा घर खा गेली। यहाँ जा। सतबरती बनै है हम कुछ आगि नहीं। ढारि देलकौ आ जेठकी आगि दुबार से पटपटा ए, देलकौ आ। दुन्नू आँय? दुन्नू पुतहु सास डायन छी, चुड़ैल छी। हाँ। कथी कथी करै छी के जाने गेलिए। हाँ तऽ हमर जुति चलते तऽ हम करबै, हम करबै। देखै छी आब केना अहाँके जीत चलै है। झरकल ही कहीं के चमड़िए टा उजर हो, मन तऽ झरकल हो कैला। हाँ, अपना हाँ। झगड़ा झगड़ा गे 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 झगड़ा करै छियै। दुनू मतार बेटी याई या खाली उगले या सारा जगह झगड़ा कर दे से हट। नौटिनी मारबो। ए, केना मारबै? हाँ? हाँ। हमर बेटी है, बुझलियै? तोहर बेटी है? हाँ। कोरा के लजो आ कहि टोल में अब लक साहब हमर छिछियली बेटी के देह में याई केना गेलै करे बुढ़िया गै? ओकरा दे पर मोटिया के धक्का सलाइ के बारि दू। हाँ। निर्लज्जी बुढ़िया कही का। तोही बेलजी। भेद तोही भाव बेलजी, करै छी। तोही बेलजी भैया। भेद भाव, कथी? आँय? हाँ, कथी? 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 ओकरा बड़की के पूरा संपत्ति देने छै। हाँ। आ हमरा अलग कर देने छै। हाँ तोरा ये लग तो हमरा चित्त पर से उखड़ि गेल छै। जे मन में रहते तकरा देबै, जे मन में नहीं रहते तकरा भगे। हाँ ठीक है। ओकरा छोड़। हाँ ठीक है, ठीक है, हमहूँ जाइ छी अपन साई के कहेला। हाँ, देखै छी जो ना। केना हमरा ने कत अपन टा- हिस्सा दे है। चल तऽ बेटी। कत टा के साई ने जेना कहिया। ई तऽ कथी एकर बाउआ देतै। हमर हाँ, बाप चल। हमर बाप तो लेबा कह तो सारा खोद कली है भैया कटी कहीं के हम नहीं छे छोरा वाला याबा केहन केहन गेला त मोछ वाला याला शिवा रे बेटा। ओ आम झखारने जाए नहीं अबै छी खेत में खुआइ। आने कर बात करते। आय कथी? अहाँ तऽ आम के लेने ले ले रहू आ ओ तऽ घर के सारा संपत्ति ले जाइत बड़का बड़की। ए बड़का बड़की के एते पावर से सब लैत है। हमरा एकटा बात कहू तऽ अहाँ अहाँ अपन हिस्सा कहियो मंगबै? आय बेटी जर जुआन भेल जाय, ओकर बियाह शादी करऽ पड़तै, सब चीज अपन हाथ में नहीं हेतै तऽ बियाह शादी केना करेबै? बड़का के तऽ मिल गेल ने, तऽ आब हमरो मिलतै ने। कहिया? आय कहिया मिलतै? जाइ छी हम गप करबै ने माय हाँ से। तऽ एखने जाओ आ गप करू। बुढ़िया के धक धक धमकी हम नहीं सह सकै छी बेसी, कहि देलियै। जुति चलेतै बुढ़िया। जाइ छी जुति माय से गप करै छियै। जैते सारा माया जुति चलेतै। चल। सेवा करला मतार बाबू नहीं है, धन ले वाला कैला न रहतै। जते धन है धन मतार बाबू के फाँटि ले से होतौ तोरा सब बूते। एगो खर उसका बनावे देह में घुनाठी लगैया आ लबैया हमरा ला फाँट ले वाला फुटले एखन सोहाया कोढ़िनिया चरकाही। माय के भेला? बीन देलकौ तोरा? बीन देलकै। तू हमरा कहिया फाट देबी पैसा? कथी के फाट? जमीन के फाट। देखले झरकल ही के हमरा नजर से दूर कर। कैला कैला हम हमरा एकर नजर घर से वाली दूर छी। कर, हमरा फुटली एखन सोहाया। नहीं सुहाय तऽ अहाँ आँखि खौ खोलि की लू के ना। बेटी ये जहने बेट खाओ के अपने तेने बेटियों के बनेने हाँ, है। अपना अपना नहीं है। तो तो बड़का भैया के दे लागी जुड़लो, हमरा आर कथी नहीं जुड़े? हाँ हाँ तोरा भैया के मन जोगरा कन्या हो तै दुआरे ओकरा देलिए फाटि कऽ। हमरा ई कुछ छुन रहा हमरा एक रत्ती ने पसंद आवे। हाँ, जकरे देखलक तो जर उहे हो तो बियहुआ बर। देखियो तो कहियो नहि भऽ सकै छै। कुछ तो कनी हमरो आर के लागी समझ सोच, हमरो जवान जवान बेटी है, कथी हमरा बियाह नहीं करऽ पड़तै, हमरा खर्चा नहीं लगता है। रे तऽ हम कह जे धन नहीं देबा तऽ कहिया? बेटा छै तोरा देबै हम टोलबैया के। मर जेबो तब देबही। ना ई छुछुन राही के बड़ घमंड भऽ गेलैया, एकरा भगा घर से, दोसर बियाह कर तब पूरा राजपाट ले, नहीं तऽ नहीं। ताहि घड़ी तऽ माय बेटा दुनू के रेत देबै। हम हाँ। रेत के देखत एक बाप के बेटी छै। बियाह करा के देखो ना, उ एक बाप के बियाह करतै तऽ देबै ने तऽ नहीं देबै। हमरा ये सौतीन बेटी के हमरा चाही सौतीन तर में केना बास करतै, तखन अगर दुख देखबै तऽ दिल में ठंडक पहुँचै। आगे बियाह है करबो तब तू संपत्ति देबही। हाँ हाँ, हमरा ये फुटले एखन सोहाय हौ, एकरा भगबो आ नहीं तऽ रखबे तऽ सौतीन तर में एकरा हम बास करबै भी। दोसर बियाह कर संपत्ति ले, आ नहीं करबे तऽ एना रखटल रहबे। देखै छी ककर बाऊ के दम है जे हमरा सौतीन तर में रखतै। हम देखै छी। देखै छियै ककरा एते दम है जे हमरा से लिखवा लही। हमरा लिख दम है, देबै। लिखवा लेबो हम, तू केला चिंता ले जा। जो न रे तोरा जन्मेली से तऽ भगवान के कहै छियै कैला नहि एक बीत बढ़ा देलकौ, बुद्धि तऽ बड़ हौ, हाइट हौ ओतबिए। आ एकटा चीज कहू तऽ कथी? अहाँके बहिन एते मैसेज पर मैसेज केला करे है? हम तऽ अहाँ से परेशान रहबे करै छी, अहाँके बहिनो करे है परेशान हमरा। अहाँ हमरा से परेशान छियै? मतलब तंग रहै छी। हमरा बेसी पीत नहि चढ़, हम कहि देलियै या। आ साइड छी तऽ मजाक नहि करतै। तऽ एके चोटी एते मैसेज करतै, एक बेर में 20-20 टा मैसेज हाँ, करे। तऽ गलत मैसेज कोनो थोड़ी करे हमर बहिन, कते नी सुंदर मैसेज करे, जीजाजी केना छियै, खाना खेलियै कि नहि। ओते हमर दोस्त के आवाज है। दोस्त एना दोस्त कथी करै छियै? गर्मी है ने, कनी हवा पी बैसू बैसू बैसू। पीऊ पीऊ, वही सब के दुनिया है पिए के। सुनू ने। आँय? तो हमरा टेंशन भऽ गेल घर के। कथी के टेंशन भऽ गेल? हम चाय ने आबै छी। चाय छोड़ि दू ने, गर्मी में कते चाय पीबै। बुझे नहीं छियै घर दुआर के बात। दोस्त हमर माय के की विचार है? की? कहे एगो बियाह कर आरो हाँ। तब देबो संपत्ति तोरा फाटि के। हम केना बियाह करिए? हमर हम जे बियाह करबे तऽ हमर घरो वाली ओतऽ से पिताई। हाँ से तऽ पितात। लिअ दोस्त चाय पी लिअ। पीबू। अथी गिलास। तऽ आब हम एली अही ल हाँ। कि अहाँ हमरा कुछ फॉर्मूला दू, हमरा कुछ फुरेबे नहि करी। तऽ अहाँ ओहि लए टेंशन लै छियै यौ? अहाँ जखन ते कहली तखन ते दिमाग में चलि एली। सुनू अहाँ कान लाउ अन्हर लाउ। हाँ कह देलियै हम नहि चुकर, हम नहि माने वाला छी। चलू ठीक छै, अहाँ कहै छी तऽ मानि। आ दोस्त हाँ। एकटा चीज सुनि लिअ। कथी? ओ 5000 रुपया लागत। अहाँ चिंता नहि करू, 5000 की हमर काम हेतै ने तऽ 10,000 रुपया हम देब माय से मांगि के। आ काम नहि सा राति देखियौ दिन तक के मात्रे। हाँ आ कनिको राति भेल तऽ ओ 10,000 लऽ के जायत, ओ ओहिपर लट्टी पट्टी वाला बात नहि। हाँ तऽ ठीक है। हेतै ने? हाँ। हेतै, लिअ। तऽ चलू। तो हम अहाँके छोड़ के जाइके मन नहि अरे हमहूँ पछाड़ी अबै छी अबै तऽ छी। कथी बुझाय अहाँके? ओ तऽ हम अहाँके ओने छोड़ि देब। हँ गोसाइ उगले यार, हम कहि देलियै। नहि डूमत गोसाइ। दोस्त पहिले दोस्त एनी सुनू, माला दुनू के धऽ लिअ ने। हो तऽ कीन लेबै पेड़े में। हाँ, तऽ कीन लेब, जाओ। बाय बाय। हेतै, बाय बाय। अरे हम अपना दोस्त के लगे तऽ हम अपन जान कुर्बान कऽ सकै छियै, दोस्त है ने। हे साबा दीना होता न ये कसमान भाई गे कटिया रही कता गय दैया गय दैया। कथी भेलै? आब तऽ दोसर पुतहु के लाबि देलियै, स्वागत करी आब। तुन की वाला कही के तोरा के कहल के बियाह करला राव। तू ही तऽ कहली ने बियाह कर ले। हम कहलियौ? हाँ। रे काठी वाला रे बिखता मस पर कहलियौ जेना ई अपने छोट से तेना मोट कनिया उठा के लऽ एले। एकरे कहला पर हमर घर संसार उजड़ गेलै। तू कहै छली लेके जा सौतीन के बात करता है तऽ आब करा भी सौतीन के बात। चढ़बा हम कपार झाड़ि देबौ, हमरा तामस बिख बिख रहे चढ़ल तै पर कहलियौ। आँय? तामस बिख कुछो रहल। भऽ जेतै, काटा काटी मारा मारी होतै तऽ पुतहु हमर उहे रहतै, सास हमही रहबै कि दोसर रहब होतै? गोर लागै छी माय। अबाक जो चढ़िनिया कही के कतऽ से बथायल छलै, कोन गली में कुमारे बौआइ छलै। अहाँ कहने छली बियाह नहि करबै। तऽ आब जे माय कहतै से करबै ने घर में। हाँ तऽ आब सुन, आब कहै छियै जे हम कहबो से करबे ना। कथी आब करियौ? जतै से उठा कर तते कहै सौतीन के फेंकिया। नहीं, पहले हमरा संपत्ति हमारे नाम में करतो हम लोग। हाँ तऽ पहिले तो एकरा फेंक येबे, छोड़ि देबे तब देबो संपत्ति जो। पहिले अहाँ कहली कि सौतीन तर में बास करते तब देबै तऽ है संपत्ति। तऽ ताम जरल मन पर जे लोक बेटा के गरियबे है मरि जो तऽ ओकर मन रहे जे मरि जाए। कि तामस पर लोग कहै है। एकर मतलब तू ओना ने संपत्ति नाम कर। वो ना ने करबो रे रे, अपन पेट सम्हारे में नहीं है, अखनी रह देबो तऽ हमरा पोती सबके दुख नहीं होत। एकर मतलब का पठा दो तब। पठा एकरा भगा। ये केहन नटंकी बात छै। रे तऽ एहने डरामा करै छै 10 गो के बियाह वाला। आँय? 10 गो के बियाह। दस माय नमस्ते। दैया गए रूपचनमा बहू होइ गए। दीदी तोहरा के मालूम? चढ़वा कहीं के केना बियाह कऽ लेलकै देखी तऽ सच्चो के केल होला। नहीं मजाक के लिया। नाटक कयने है की? हाँ। तऽ कही बा के हम भौजाइ छियै कि अथी छियौ रे कि सार छियौ तऽ मजाक करबे तार से एना भऽ कऽ गेलै कऽ। भऽ गेलै भऽ गेलै। तू जेहे कहली सेहे करलियौ ने। तऽ मजाक करबे तो मतार सर काटि देबौ हम। छोड़ ना अभी बात सब, आब तऽ संपत्ति देबही ने नाम पर। अरे तऽ तोरे नाम पर हौ, ककरा नाम पर है? एगो बुढ़िया के पेट पहाड़ हौ तोरा बहू के लेल। हमरा बहू के लेल नहि, भैया के जे पूरा कह देने छियै हमरा नहि केने छी से। अरे टुनकी वाला भैया में तऽ हम नहि छियै, कामो धंधा तऽ तोरे कऽ दै नहि। छियै। लिअ दोस्त हम जाइ छी। जाइ छी। हाँ अहाँके घर बसि गेलै, एहिसँ बड़का खुशी कुछ ए, नहि। रुकू ना। ए। माय 5000 रुपया ला तऽ। कथी करबे? हाँ, ला ना तू 5000 रुपया। कथी करबे? दोस्तीनी के दै के है। दोस्तीनी पाइ पायल छै। दोस्त छोड़ि दियौ, अहाँके घर बसि गेलै ने, एहिसँ बड़का खुशी हमरा लागी कुछ नहि है, नहि, नहि। बुझलियै? अहाँके मार गोर लगै छियौ। रे चलि घर वाली के बेचै छै टुनकी वाला। बेचै नहि छियौ, तोरा आरके घर बिगड़ल जाइ छलौ, ताहि दुआरे हम अपन फॉर्मूला लगा के कहलियै दोस्त जाउ अहाँ। लिअ अहीं पी लिअ। मजाक नहि करू ना। तब ताहि दुआरे फॉर्मूला लगेले है। तऽ हमर दोस्त के घर उजरत तऽ हम कतऽ जायब? आ दोस्त के नहि समझाबै छी, दू भाई है ओकरा फाँटि देने छियै, जे संपत्ति से तऽ एकरे है ना। नाम करते तऽ बड़ बढ़िया कऽ देबै, लेकिन हमरो तऽ कागज बना दिअ जे मरऽ बेर तऽ कोनो दुख नहि हुए। तऽ तू पहिले नौटंकी पसारि दै छी कहाने। माय। तू कहाने पहिले नौटंकी पसारि दै छी घर में। नहीं हेतै दुख, हम बुझि गेलियै। अहाँ है अपन आदमी से किनलियै, लोग दोस्त। कतनो पीते जा, दोस्त, पीता है, किन कतनो लेलियै। कटा कटी हो, अपन आदमी अपने हो। हाँ तऽ इहे बुद्धि वाला बात कतऽ छल, मन लहरा दै छै तऽ रंग बिरंग के गारि निकलि जाइ छै मुँह से। ओ पिता जाइ छी बेसी ताहि दुआरे। ले माय हम जाइ छी, भूख ले छी, खानो नहि खेली ग। तऽ ये ले हा तऽ दुनू प्राणी रह दू दिन, लिअ खाना दोस्ती, बनबो। हम जाइ छी, नीक से रहू, लड़ाइ झगड़ा नहि करब। ए। होतै? भीख मंगा बेटी, खा के जइहे। है, है, माय बकरी गाय सब सबे बहरे में है। चलू, अच्छा चलू। जो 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 चलू। बकरी पाइनो नहि पीना हे तऽ चलू, चलू। हँस कर रहू आब। टुनकी वाला देखली कते बुद्धि है, बकरी गाय सब भूखले है तऽ जाइए तोरा ई अपना संपत्ति पर ध्यान नहीं हो, जे खेत में सबसे सरहा चढ़ल जाइए सुजान से। हमरा हमरा घर के भैंसी भूखले है। भग अपने भगल। जो तोरा मन हो जे तोरा नाम पर संपत्ति भ जाए तऽ ओहि लए हमरा कोनो एतराज नहीं है, बुझला? तऽ जो देवान के बजा के ला, नहीं तऽ इहो होतो जे माय के नाम पर है हमरे नाम पर है, तऽ तहु लए कोनो दिक्कत नहीं नहीं ओहन काम नहीं करबो, हम अपना नाम पर लइए करबाबो। हाँ।